मुखिया जी से बात बात नहि करै छियै? मुखिया जी की गप करता, हुनका गप करैके थोथिए नहि, ओहन लायके नहि छथिन। बनेबो तऽ अहीं सब केलियै, हम थोड़े आबि कऽ वोट देने हेबै। ओ बात तऽ सही छै, लेकिन जनता सब एक बेर बना देलकै, लेकिन एहिबेर जे लागि रहल अछि ओ नहि शायद जीतता, लड़बो करता, लेकिन हमरा बुझने से एहिबेर नहि ओ जीतता। हमरा सबके मुखिया जी कहै छै जे जबरदस्ती अहाँ सब हमरा पंचायतमे जाकऽ लोकके माइक दऽ दै छियै आ झूठे फूटे बजा लै छियै, तऽ झूठ नहि ने बजा रहल छी अहाँ सब? किछु नहि, नहि किछु नहि, झूठ नहि बजै छी। अहाँ बजाइयो कऽ हमरा कहबनि, हुनका अहाँके सामनेमे हम कहबै। हँ, हेबे घर देखू गे, हमर घर खसल यऽ। जाइ छै तऽ कहै छै, हँ, हमरा दूरा पर नहि नहि आतू, अहिना नहि या भाग हमरा। की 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 कहलियै? फेरसँ कहियौ जे देबै। हँ, जाइ छै कोनो चीज कहै लए, मांगै लए, कहै लए ई चीज दियौ, ई करियौ, तऽ कहै छै हमरा दूरा पर नहि आतू। किया? तऽ वोट वोट जे छै से हुनके देने छियनि, तऽ ककरा दूरा पर जेबै अहाँ? नहि, कहै छै नहि या, नहि देबो किछो, भाग। कहै छै भोट अपना पेटीमे के राख गई, आब जीत गेलै तऽ से आज अपना बक्सामे भोट राख, हमरा लग नहि आतू सब। जय मिथिला, हम छी ललित नारायण झा और अपने लोकनिके स्वागत कर रहल छी मिथिला मिररमे। पंचायत चुनाव विशेष जे हमरा सभक कार्यक्रम अइ कहियो मुखिया जी, तकरा लऽ कऽ हमरा सब एकटा नवका पंचायतमे आबि चुकल छी। ओहिसँ पहिले अपने लोकनिके कहि दी कि एहि यात्राके निर्विघ्न चलेबाक लेल अहाँ लोकनिक सहयोग अपेक्षित छै, चाहे ओ क्राउड फंडिंगके रूपमे होइ वा विज्ञापनके रूपमे। जँ अपने सब सहयोग करबै तऽ हमरा सभक यात्रा जे छै से सतत एहिना प्रवाहित होइत रहतै। दोसर बात, कने जे जनप्रतिनिधि लोकनि छथि पंचायती स्तरके, तिनका लोकनिके कहि दियनि जे भारतमे पछिला 15 सालसँ जे छै से जमीनी पत्रकारिता कने कम भऽ रहल छै, ताहिमे जँ हमरा सब जनताके मध्य आबिकऽ सीधे हिनका मुँहपर माइक दैत छियनि, ई जनता बघौतके छथि। बघौतके ई वार्ड नम्बर 1 छै, दरभंगा जिलाके मनीगाछी प्रखंड अन्तर्गत जे छै से ई अबैत छै। ई जनता एहिठुनका जे जनप्रतिनिधि छथिन तिनका चुनने छथि, ई मिथिला मिररके अपन जनप्रतिनिधि नहि चुनलखिन हेँ। अगर हिनका कोनो चीज भेटल हेतनि तऽ ई स्वीकार करता जे भेटल अछि, नहि भेटल हेतनि तऽ ईमानदारीसँ अपन बात रखता। किनको हमरा सब जोर जबरदस्ती नहि करैत छियनि आओर जे कोनो मुखिया छथि, पहिले हम जनतासँ बात करबनि, तकरा बाद ओहि मुखियासँ सेहो बात करबनि, हुनका अपन पक्ष जे छै से रखबाक सेहो अवसर देबनि जे अहाँ अपन पक्ष, अहाँ 5 सालके काज की केलहुँ हेँ से राखू। एहि रिपोर्टके देख कऽ जे कोनो मुखिया अगर हमरा सबके कहै छै जे अहाँ पर हम एफ I R कऽ देब, मानहानिके केस कऽ देब, अहाँ सब टका लए घुमै छी, तऽ हुनका सहर्ष जे छै से स्वागत छनि। एकटा नहि, 100 मानहानिके केस करौथ, 100 जे छै से एफ I R करौथ। इहो कहैत छथिन जे मारबै पिटबै फलाना ढिमकाना, सेहो सब कऽ कऽ देख लेथुन, मुदा जे रिपोर्टिंग छै मिथिला मिररके ओ चलिते रहतै। अहाँ अपन ताकतके आजमाइश कऽ सकैत छी। जनता, एक बेर फेरसँ कहि रहल छी, जनता एहि पंचायतके छथि, हिनका सबके कोनो चीज जबरदस्ती नहि पूछल जा रहल छनि। जतेक ओ मुखिया जीके खास कऽ जे जे केओ गोटा एहन बात बजलथि हेँ तिनकासँ आग्रह करबनि जे अगर ओ 5 साल नीकसँ काज करतथि तऽ इएह जनता जे छै से हिनका पक्षमे बात करथिन। की नाम भेलै गोसाई अपने? हमर नाम भेलै भरत मिश्र। भरत मिश्र। तऽ एहिठामसँ मुखिया के छिया? अरुण पासवान। अरुण पासवान जी छथि। केहन काज केला है 5 सालमे? हमरा सबके तऽ कोनो काज नहि देखल यऽ, बुझलियै, कोनो काज नहि हमरा सबके भेल। कोनो काज नहि। तऽ जे मूलभूत जे छै से मूलभूत अगर हम 5 सालमे मुखियाके अगर मोटा मोटी काज पूछी, जेना नल जल छै, पी सी सी सड़क छै, आइ मानि लिअ कमसँ कम कए बरस भेलै तऽ एकरा हो 10 बरस? हँ, 5-7 बरस भऽ 5-7 बरस भेलै, लेकिन आइ तक पानि नहि ठीकसँ एलै। पानि नहि? नहि, कहियो आयल फेर नहि आयल, किया तऽ सब लीकेज छै सौंसे। अहाँ तऽ जेबै एखने तऽ देखबै पानि लागल छै, अहाँ जे आगू बढ़ब, ई पाइप टूटल छै तऽ रोड पर एतेक पानि छै, बुझलियै? तऽ इएह तऽ देखलियै, आओर तऽ कोनो काज नहि देखलियै। जन वितरण प्रणाली जे छै, हालाँकि ओहिमे मुखियाके बहुत बेसी लेनदेन नहि छै, तऽ जन वितरण प्रणालीके केहन स्थिति एहिठाम? देखियौ, जन वितरणमे तऽ मुखिया जी सब तऽ कहियो हमरा सबके मानि लिअ कोनो मीटिंगो तीटिंगो नहि बैसेलथि हँ। जेना होइ छै ने आम सभा एगो बैसेलहुँ, पूरा गाँवके बजेलहुँ, से सब तऽ कहियो नहि भेल हँ। आ ई जे अहाँके राशनवला से अहाँके एकहक आदमीके 4-4 किलो चाउर सब कम दै छै। राशनोवला पूछि लियौ, सबके एक आदमीमे 4 किलो कम। अगर केओ बजै छै जनता, किया तऽ देहात छियै, गाँवमे तऽ बुझबे करै छियै के सुनै छै, ओ कहत जे मानि लिअ 4 किलो कटबे करबह, हमरा एहिसँ आमदनी नहि यऽ, किछु नहि यऽ। के छियै डीलर एहिठुनका? हमर सबके डीलर छियै अहाँके की नाम छियै हौ यादव जीके, कामेश्वर यादव, बुझलियै? तऽ ओसभ चाउरो ताउरो 4 किलो हर आदमीके 4 किलो कटै छथिन। 4 किलो कटै छथिन या 4 किलो दै छथिन? 4 किलो कटै छथिन। कतेक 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 आदमी? एक आदमी पर तऽ 5 किलो भेटै छै ने। तऽ अहाँ जेना 4 आदमी छी तऽ ओ 5 किलो कटलै, 4 किलो मतलब 20 किलोमे 5 किलो, अरे 4 किलो। अच्छा हँ, अरे वएह भेलै, हमरा भेलै तऽ भेलै ने। अहाँके की नाम? अहाँके की नाम? डोमू पासवान नाम है। डोमू पासवान जी नाम है। तऽ चूँकि मुखिया जे छै से पासवाने जी छिया, तऽ अहाँ सबके लेल की सब केला? हमरा सबके लिए किछु नहि केलथि हन। हेबे घर जाकऽ देखू गे ने, एतेक पानि लागल यऽ, पन्नी टङ्गने छी, एकटा घरो दुआरि नहि देलथि हन। तऽ प्रधानमंत्री आवास तऽ भेट रहल छै सबके, तऽ अहाँ सबके नहि भेटलै? नहि भेटल हन सर, जाकऽ कनि हमर देख लियौ, घरोके नहि देख लियौ, देखा दै छी। तऽ मुखिया जी सब बात नहि केलियनि एहि सन्दर्भमे जे हमर नाम किया नहि एलै? की कहै छियनि, बनेबे नहि करै छथि, नहि नामे लिखबै छथिन, खाली हँ हँ करत, बुझल। तऽ राशन कार्ड सब छै अहाँ सबके? हमर राशन कार्ड अछि। चाउर सब भेटै छै सहीसँ? चावल सब दै छै। कम तम नहि ने भेटै छै? नहि, सब डीलर ओ कम करबे करैए। सब कम करै छै। 4 किलो माने एक आदमी पर माने आधा किलो चावल ओ कटै छै। हँ। आओर दोसर दोसर जे चीज सब, शौचालय तौचालयके लेल पैसा किछु भेटल छलैए? नहि, हमरा सबके नहि भेटल हन। नहि, कए बेर नामो लिखके लऽ गेल, घर दुआरिके फोटो झिकके सहित लऽ गेल, माने किछु नहि भेटल हमरा सबके। नहि। एहि इलाकामे तऽ बाढ़ि सेहो अबैत हेतै? यौ सरकार, 10 दिन पहिले अहाँ अबितहुँ तऽ लगैए अहाँ कहितियै कखनो बान्ह टूटि जेतै, लेकिन अगिलो बेर सएह हाल, अहियो बेर सएह हाल। 6000 नहि भेटलै एम्हरका लोकके? 6000 रुपैआ जे प्रधानमंत्री योजना छै 10%के भेटै छै। हँ, भेटै छै जे बात छै, आ बाँकी लोकके नहि भेटै छै। अहाँके की नाम अइ? राम कुमार पासवान। अहाँके किछु भेटलैए मदद तदद? किछो नहि ना। अहाँ कतऽ गाँवेमे रहै छी कि बाहर रहै छी? हम गाँवेमे फिलहाल रहि रहल छी, बाहर रहै छलहुँ, 10 सालसँ गाँवेमे छी। की की करै छी एहिठाम? कोनो उद्यम करैत हैब? नहि, इएह माल जाल खेती बाड़ी करै छी, ओहो जे छै से अहाँके दहिए गेलै। आओर एहिबेर समयसँ पहिले पानि आबि गेलै, नहि बिछड़ा उछड़ा किछु छेबे नहि करै, बड़ा दिक्कत छै। कतहु कतहु धुमका जगहपर ताकि रहल छी, सेहो नहि। आओर आगेसँ कोनो एहन तरह जे छै कि माने कि ओ मिलता मदद, कोइ किछु नहि, साफे नहि, बिल्कुल नहि, किछु नहि। मुखिया जी से बात बात नहि करै छियै? मुखिया जी की गप करता, हुनका गप करैके थोथिए नहि, ओहन लायके नहि छथिन। बनेबो तऽ अहीं सब केलियै, हम थोड़े आबि कऽ वोट देने हेबै। ओ बात तऽ सही छै, लेकिन जनता सब एक बेर बना देलकै, लेकिन एहिबेर जे लागि रहल अछि ओ नहि शायद जीतता। लड़बो करता, लेकिन हमरा बुझने से एहिबेर नहि ओ जीतता। किया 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 कहि रहल छी मुखिया जी के वोट नहि देबनि? किया तमसायल? नहि देबै, किछु नहि देलक सरकार। हमरा आरके दैता तब ने, देबे नहि केलक। घर दुआरि अछि खसल, नहि घर भेटल, नहि किछु भेटै अछि, तऽ टूटल घरमे गुजर करै छी बाल बच्चा मिल कऽ। आओर की कहबै। नाम की भेलै अहाँके? अरहुला देवी। अरहुला देवी। तऽ मुखिया जी सब भेंट करै लए जाइ छियनि जे हमरा ई सब दिक्कत अइ तऽ किछु घर तर दियौ? कहै छियै नहि तऽ हँ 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 हँ, नहि सुनबा लै छथिन, सुनबा लेबे नहि करै छथिन। एम्हर जे छै से रसोई गैस जे छै, चूल्हा गैस चूल्हा सेहो भेटै छलै पंचायतसँ फ्रीमे, से सब भेटल रहै अहाँ सबके? एक बेर भेटल छै। एके बेर भेटतै, एक बेर भेटल रहै ने? भेटल छै। ताहिके लेल मुखिया जीके जस दै छियनि? मुखिया के जस देबनि, मुखिया देलथि हमरा आरके, हमरा प्रधानमंत्री द्वारा एलै, लेकिन वितरित तऽ जे छै से मुखिया जी द्वारा हेतै ने? नहि नहि, ई मुखिया नहि केलखिन, नहि ई मुखिया नहि केलखिन, लाल मुखिया केलखिन, लाल मुखिया केने छथिन, ओ आर भेटल छथि। हँ। अहाँके की नाम अइ? हमरा लालू देवी। लालू देवी। की बड़ तमसाल छलियै ने मुखिया जी पर? किया तमसेबै नहि, हमरा घर नहि दुआर नहि, दिक्कत कटै छी, अन्न ले पानि ले किछो ले नहि हमरा दऽ रहल छै। अन्न तऽ भेटे रहल अइ ने राशन? भेटल रहल यऽ, 4 किलो कम भेटैया। हँ बुझलियै की भेटल? घर खसल पड़ल यऽ, कहै छियनि तऽ कोइ सुनबाहे नहि दै छथि। तखन तऽ अहीँ सब ने किछो करबै। तऽ हमरा सबके मुखिया जी कहै छै जे जबरदस्ती अहाँ सब हमरा पंचायतमे जाकऽ लोकके माइक दऽ दै छियै आ झूठे फूटे बजा लै छियै, तऽ झूठ नहि ने बजा रहल छी अहाँ सब? किछु नहि, नहि किछु नहि, झूठ नहि बजै छी। अहाँ बजाइयो कऽ हमरा कहबनि, हुनका अहाँके सामनेमे हम कहबै। हँ, हेबे घर देखू गे, हमर घर खसल यऽ। हँ, हमरा दूरा पर नहि आयत, अहिना नहि या भाग हमरा। की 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 कहलियै? फेरसँ कहियौ जे देबै। हँ, जाइ छै कोनो चीज कहै लए, मांगै लए, कहै लए ई चीज दियौ, ई करियौ, तऽ कहै छै हमरा दूरा पर नहि आयत। किया तऽ वोट वोट जे छै से हुनके देने छियनि तऽ ककरा दूरा पर जेबै अहाँ नहि कहै छै नहि या नहि देबो किछो भाग कहै छै भोट अपना पेटीमे के राख गई आब जीत गेलै तऽ अच्छा से आज अपना बक्सामे भोट राख हमरा लग नहि या तू सब भोट नहि देब तऽ जीत जायब मतलब अहाँके एकटा वोटके काज नहि यऽ हँ एकटा भोटके काज नहि अछि से कहै छथिन अहाँ भोट देबै एगो तऽ जीत जायब अहाँ जाउ जाउ हमरा कोनो काज हैत से कहै छथिन हँ अपर्ती मोन कऽ दैया घुरि कऽ चल अबै छी एते पन्नी एलै एते चूड़ा एलै हमरा आरके एते नहि किछो देलक हमरा आरके एम्हर जे छै एम्हर शौचालय जे छै से प्रधानमंत्री कहै छथिन जे बाहर केओ नहि जेतै स्त्रीगण केओ लोकसभ बाहर नहि जेतै तऽ की अहाँ सबके शौचालय नहि नहि यऽ किछो नहि हमरा आरके किछु नहि यऽ नहि नहि किछु नहि घर सुतै लए तऽ अछि ने सरकार आ ओ कतऽसँ आओत बुझलहुँ बच्चा मरैया आ बनायब कतऽसँ हमरा आरके नहि किछु यऽ किछु नहि भेट रहल यऽ ई ई ई रोड एम्हर एम्हर आउ एम्हर एम्हर आउ एम्हर आउ एम्हर आउ एम्हर आउ एम्हर आउ की की नाम भेल अपने विश्वनाथ यादव विश्वनाथ यादव तऽ यादव जी की मुखिया जीके जे 5 सालके काज छनि तकरा केना देख रहल छी काज तऽ मिला जुला कऽ ठीके छनि कोनो गलत नहि छै ओ 5टा हमरा कोनो काज मुखिया जीके एहन गना दिअ जे ठीके छनि से कहू कोन काम अहाँ गना दू बजेबै तबे ने नहि नहि आब अहाँ कहल जे अहाँ कहलहुँ हँ जे काज बड़ बढ़िआँ छनि रोड सड़क जे गाँव घरके गली कुची ई सब होइ छै ई सब तऽ बनेबे केलकै हँ कोन सा नहि बनेलकै हँ नया पर जे बनेलकै हँ से कहि रहल छी पुरना जे खराब छै ओ तऽ छोड़ू हँ बनि गेलै से बात नहि ई मानि लिअ जेना एगो रोड बनेलै तऽ एकरा खूनि कऽ देखल जाय जते पाइ लेतै मगर एक नम्बर मेटर निकलै तऽ से से सब चीज तऽ छैहे दोसर दोसर काज कहियौ आओर दोसर आओर की काम नल जल योजना जे छै जे भी काज भेले छै आओर कोन सा काम एक हम हम एकटा एहि एहि पैखाना लग एकटा नल जल छै ई कहलनि हेँ नल जल तऽ हैया ई एकटा शौचालय बनल छै ई अच्छा ई 40 बरस पहिलेके छै ई नल जल छै देखियौ एखन तऽ पानि नहि आबि रहल छै अच्छा ई 40 बरस पहिलेके छै शौचालय बनबैके सवाल जहाँ तक उठलै तऽ शौचालय बनबैके तऽ सरकारके जे पहिले बनाउ तऽ गरीब आदमीके पास पैसा रहतै तब ने ओ बनेतै पहिले आ तब मुखिया जी आश्वस्त करथिन ने जे अहाँके आबि जेतै मुखिया जी सबके कहिते छथिन जे बात नहि छै जे नहि करू अहाँ कहै छै शौचालय बनबै लए ककरा नहि कहलकै से कहिते छै बराबर कहै छै पिण्डमे मुखिया जी तऽ बजबै तऽ मीटिंगमे आयल रहथिन ओहि दिन ई ई सुनू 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 अपने एक सेकंड सुनू अपने वार्ड मेंबर तेम्बर नहि ने छियै हम कुछो नहि छियै हम ककरो सदस्य नहि छियै किछु नहि छियै लेकिन हम जे देखै एलखिन मीटिंगमे ताजी पर लोक सब कहलखिन यौ मुखिया जी अहाँ बजै नहि छियै कहलखिन हम मुखिये नहि छी अच्छा मुखिये नहि हे पूछि लियौ हम जे छै से अहाँके कर्ज वर्ज कऽ कऽ हम लैट्रिन बाथरूम रूम बनेलहुँ ताहिके बादमे ओ मुखिया जीके पास गेलियनि ताहिके बादमे फेर जे छै विकास सचिव छथिन हुनका पास गेलहुँ कहलियै कि यौ ई हम पैसा तऽ लगेलहुँ हँ लेकिन लैट्रिन बाथरूम बनेलहुँ ई हमरा पैसा जे छै केना भेटतै से हमरा दिलवा दिअ फॉर्म वार्म भरबा दिअ एको गोटे केओ नहि तैयार भेल लास्टमे ओ फॉर्म जँ हम भरिकऽ तैयार भेलहुँ आओर ताहिके बादमे सचिव विकास सचिव लग गेलहुँ ओ जे छै अहाँके साइन नहि केलक आब ओ फॉर्म फेक देलक कि की केलक भगवान जाने आइ तक ओ पैसा हमरा नहि भेटल आ चलू हम लैट्रिन बाथरूम हम बनेने छी हमरा ओ जे छै से पैसा एखन तक लाभ नहि भेल हँ ई एकटा बहुत गम्भीर बात छै जे मानि लिअ अगर इएह हिसाबसँ कहल जाय जे पहिले अहाँ बना लिअ ताहिके बाद जियो टैगिंग कऽ कऽ जे छै से ओकरा भेट जाइ छै बात सही छै लेकिन जँ एकटा एहन व्यक्ति एहिठाम एडमिट कऽ रहल छथि जे हम पैखाना बनेलहुँ मुदा हमरा ओहिके बादो जे छै से हम लाभार्थी नहि भऽ सकलहुँ हमरा लाभ नहि देल गेल तहन तऽ जे छै से कतहु ने कतहु बात शङ्कावला जे छै से छै अहाँ कहै छलहुँ अहाँके वृद्धा पेंशन भेटै छै भेटैए कतेकके भेटैए 400 ओतऽ अकाउंटेमे अबैत हेतै अकाउंटमे अबै छै तऽ आओर घर दुआरि भेटलैए किछु घर दुआरि भेटलै ने अपना पतिके नामसँ पतिके नामसँ भेटलनि हँ कहिया भेटल एक साल होइ छै एक साल भेल। कते टाका भेटलै ओ 40,000 देने छै 40,000 आब तऽ 1.5 लाख भेटै छै 40,000 के एखन देने छै अच्छा पहिल पहिल किस्तमे एहिमे की घूसो पेच लगै छै कि नहि नहि अच्छा से नहि लगै छै अच्छा अच्छा घूस लगेने छै कहतै नेता मुखिया पहिले हमरा घूस दिअ तब अहाँके हम घर देब तऽ गरीब लोक खाय लए मरै छै बाल बच्चा तऽ घूस कतऽसँ देतै से घर लेतै हैं लोक अपने बना ले बनेतै तऽ जाए नहि होइ छै ई जे ई जे नल जल एकटा इहो ठाम देखलहुँ हँ लागल एकटा ओहो ठाम देख रहल छी तऽ ओ ओहिमे पानि तानि अबै छै कखनो आबै छै कए बेर के अबै दू टाइम के आबै छै हँ हँ साँझ अच्छा साँझ आ भोर हँ। पानि पीबै जोग रहै छै हँ रहै छै से बढ़िआँ हँ छै मतलब पानि डेली आबि रहल छै कि बीच बीचमे डेली आबि रहल छै हँ डेली आबि रहल छै तऽ देखियौ ई कुल मिला कऽ जे छै से बात ई छै जे इएह जनता कहि रहल छथि जिनका जे लाभार्थी भेलथि हेँ सेहो कहि रहल छथि जे हम लाभार्थी भेलहुँ हेँ आओर बिल्कुल बिल्कुल इहो कहि रहल छथि जे विरोध कऽ रहल छथिन सेहो कहि रहल छथि। अहाँ अहाँके की नाम अइ? हमर नाम याभा देवी। अच्छा, की जे राशन ताशन भेटैए अहाँके? हँ, राशन भेटैए। अच्छा, आओर की सब नहि भेट रहल अइ से कहू। हमरा सबके एते दिक्कत यऽ, एगो सरकारी कल अबै छै अङ्गने अङ्गने गड़ा दै छै मुखिया जी, हमरा सबके एगो कल नहि पानि पियै लए देने छै। कल तऽ खतम भऽ गेलै, आब तऽ नल जल सरकार दऽ रहल छै। तऽ नल जल दै छै तऽ सबके लिए छै ने, तऽ एक आदमीके कल देतै दोसरके नल देतै? कल कहिया करेलै? कल तऽ आब बहुत पुरान भऽ गेल हेतै ने। आ जे 4 साल पहिले 3 साल पहिले देलकै ओ। अच्छा, से कल की भेलै? नहि, एखन आब कल नहि आबि रहल छै। कल दै छै, दै छै कल। आब नल आब नल जल आब नल जल जेना भेलै हन, हमरा सबके सास ससुर एते बूढ़ भऽ गेल हन, एखन तक हुनका आरके नामसँ नहि उठलै हन। हमरा देने छलै हन 10 साल भऽ गेल हन, 45,000 वाला मिलल यऽ। अहाँके तऽ एकटा भेट गेलै तऽ फेर दोसर थोड़े भेट। हमरा मिल गेल यऽ तऽ हमरा सास ससुरके नहि मिलल यऽ, हुनका नामसँ नहि देलकनि हन। तऽ देखियौ ई जनता छथि आओर अहाँके जनबाक चाही, खास कऽ जनप्रतिनिधिके जनबाक चाहियनि जे जे चीज हिनका सबके भेट रहल छनि ऑन कैमरा जे छै से झूठ नहि बाजि सकैत छथि। कहबे केलथि हेँ जे हमरा अहाँसब जबरदस्ती नहि बजा रहल छी, अगर मुखिया जीके बजेबो करबनि तैयो हम हुनका मुँहपर एहि बातके एडमिट कऽ सकैत छियनि। तऽ कुल मिलाकऽ जे छै से ओहि जनप्रतिनिधिके जनबाक चाही जे अहाँ काज नीक केने रहबै तऽ अहाँके काज अपने जे छै से फरिच्छ भऽ जेतै लोकक सामनेमे। आ तकरा लेल जँ अहाँ कोनो पत्रकार कोनो मीडिया चैनल्सके कहबै जे हम अहाँपर एफ I R कऽ देब, अहाँके धमका देब, तऽ ओतेक टाके प्रायः अहाँ नहि भेलहुँ हेँ जे एकटा संस्थानके अहाँ धमकी देबै। अहाँ करू एफ I R, अहाँके स्वतन्त्र छी अहाँ एफ I R करबाक लेल, मानहानि ठोकबाक लेल, आओर हमहूँ स्वतन्त्र छी रिपोर्ट देखेबाक लेल। तऽ ताहि दुआरे हमर सभक जे ई यात्रा अइ अनवरत चलैत रहतै, नहि ककरो दबावमे झुकतै, नहि ककरो आगाँ टुटतै। जहिना हमरा सब एहि यात्रामे चलि रहल छी, यात्रा ओहिना प्रवाहित होइत रहतै। चली हमरा सब फेर कोनो दोसर जगह, कोनो दोसर पंचायत, आओर ओहिठुनका जे स्थिति छै ताहिसँ अपने लोकनिके परिचित कराबैत छी। सहयोगी राजीव चौधरी, दिलीप झा और स्नेहा झा के संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, बघात, दरभंगा।